चीज कुछो नहीं खाइ छै अंडा खातिर कथी अहाँ रूसल गीत गाबै छै। छियै अहाँ चाहै छियै कि आइ अंडा लाबि कऽ हम अपन पुतोहके मना लेबै एते दिनसँ कहै छी माय ये अंडा लाबि दियौ अंडा लाबि दियौ अंडा कहैत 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 हमर मुँह मिल गेलै अथीमे माटि कनिया अहाँ तऽ रूसल छलियै ने अहाँ जे छै काल्हि रातिमे खेलियै ने एते टाके दिन गेलै ने खेलियै तऽ ताहि दुआरे कहलियै कि जे दू साँझ तऽ भइए गेलै हन तऽ आब जे छै से कमसँ कम रातिोमे जे छै से कनियाके अंडा खुआ देबै जे चैन भऽ जेतै तऽ बुझलियै? यही लागैए ने अहाँके तऽ एते दिन हमरा भूखल रखलियै ने नहि लाबि कऽ देलियै ने अंडा देखियौ तऽ दोसराके घरमे निशियरपुर वालीके घरमे डेली अंडा बनै छै मीट बनै छै मछली बनै छै आँय अपना अहाँ जे एते पैसाके बचबै छियै पैसा लए कऽ की करबै मरि जेबै तऽ ओतऽ लऽ कऽ जेबै पैसा खायल पियल दे रहतै तब ने कनिया हमर अहाँ लक्ष्मीनिया पुतहु छी अहाँ कहलियै हम तऽ बात मानि लेलहुँ देखियौ कहाँ मानि लियै? अहीं लए अंडा तीन अनलहुँ दिन पर बात मान लिअ 3 दिन पर 3 दिन से हम भूखल छी ने आँय अहाँ 3 दिन पर तब जाके नहि खाना पीना खेलियै तब ने लाबि कऽ देलियै कहलियै नैहरा चलि जेबै तब ने लाबि कऽ देलियै यऽ आ एते दिनसँ जे एक बेर कहै रहियै मायके नैहरामे तऽ मछली रे तऽ अंडा रे तऽ की रे तऽ की रे कनिया तुरन्त माय बना अहाँके दै रहै। आनि दैया आ निशियरपुर वाली के देखै छियै देखियौ ओ तऽ धोछा की केलकै ओकर पुतहु जे अंडा मारलकै बेचारी के तऽ डंटा से ततारि देलकै नहि देह नहि के। नहि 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 अहाँ बहाना करै छियै रेनमा के माय डेली अंडा लाबि कऽ दै छै कहै छै कि हमर पुतोहु छियै लक्ष्मणिया हमर पुतोहु अथी नहि खाइ छै अथी सब्जी साग नहि खाइ छै चलै छै ओकरा कने मीट मछली खाली एकटा अहेँटा छियै जे अपना चलि जाइ छियै दोसरा कने खा लै छियै आ हमरा ओहिना छोड़ि दै छियै एना उखाही नहि करियौ ओहिना तऽ मौगी मुनसा जे छै जहियासँ अहाँके हम विवाह कऽ कऽ ले तहियासँ जरै छै मौगीसँ जे केहन पुतोहु छै सास पुतोहुमे कोइ एते प्रेम भेलै हन ओकर बात ओ मानै छै आ ओकर बात ओ हँ मानै तऽ छै एते तऽ ताहि दुआरे दिनसँ तऽ कनिया मानै छियै लेकिन हमरा पलहा पलहा कऽ रखै छियै ताकि हम नहि पलेबै ने तऽ अहाँ कहबै डेली डेली मछली खियाबै लए, देखियौ अंडा खियाबै आइ अहाँ अंडा खा लिअ आ काल्हि फेर कथी खेबै परसू की खेबै जे अहाँ कहू हम फरमाइशी अहाँके हम अहाँके पूरा देखियौ करब माय हम कहै छी हमर बेटा छै हफ्तामे- परदेश में तऽ की हेतै हम अहाँके साउस छी ने जे मोन हैत से अहाँके खियाब हँ तऽ बेसी देखियौ नून तेल नहि लगबू हफ्तामे हमरा चाही 6 दिन एक दिन अंडा चाही एगो एक दिन मछली चाही एक दिन मुर्गा चाही फेर एक दिन अंडा चाही फेर एक दिन मछली चाही आ 2 दिन हम एडजस्ट करि लेब। देखियौ बड़ा रे जतना से पुतहु हमर अइलै जे पुतहु हमर अइलै मना के बात देते पूरा साउस ये कनिया आँय? जे अहाँके खायके पियके तऽ जे पेन्हैके ओढ़ैके मोन माइये। हैत सबटा अहाँके पूरा कर तऽ हाँ, जल्दी बोलू ने। बनाबू ने हम भूखल छियै 2 दिनसँ हमरा भूखसँ जान जाइए जल्दी बनाबू ने तऽ खैबै। देखियौ अहाँ जे कहलियै जे मोटका चाउरके भात हमरा नहि लिखै छै माय हमरा बासमती चाउरके भात आ मा अथी अंडा खायके मन छै तऽ बासमतीके चाउर देखियौ भात बना कऽ आ तुरंत जे छै से हम जा राखि देलियै अहाँ चिन्ता की ला करै छियै भात बनेलियै देखियौ कते गमकै छै। हँ सुनू ने तऽ जल्दी जल्दी सब्जियो बनि जाय ने तऽ खैबै एना सुनू ने माय। हँ बाजू ने। आइके बाद अहाँ नहि ने मना करबै अंडा खातिर हमरा? देखियौ देखियौ आब हम किला मना देबै कहै छै पलान भला भारी आब की लाधवा हो व्यापारी। देखियौ। तऽ आब तऽ अहींके घर छी दुआर छी राज छी पात छी कहानी में छै कनिया अहें सुगंध अहाँके खिबै कहै छै बड़ा दुख देला हे सासू जवानी में आ बदला सधेबा बुढ़ारी में तऽ अखन अहाँके दुख देम तऽ हमरा ओहि समयमे अहाँ बदला सधेबै अखन अहाँके सुख देम तऽ ओहि टाइममे जे छै से अहाँ माय बेटी नहि हमरा रहबै। हँ। तऽ कनिया देखियौ ने देखियौ ने कहलहुँ जरि जेतै देखियौ ने। कहलहुँ की आँय? कहलियै ई लारू आ कनि आबै छी हमे कल पर से पानि आर लऽ कऽ। हँ। हँ एना माइये। हँ हँ बाजू ने। ठीक छै हम देखै छी। हँ, देखू देखू हम आबै छी। जल्दी ठीक छै आब। आ बना कऽ झट से ने पहिले अहाँके खिया देब ओहिके बाद पाछू कऽ हम खायब। हँ जल्दी ठीक छै, आयब। आबै पहिले तऽ हमही खायब एगो फ्राइ करल खा लियै कहिमे आ सुनबो नहि करलकै बुढ़िया कोइ बात नहि खाइए लेबै तऽ की हेतै पहिले नहि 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 बहुते मुश्किलसँ हमर बुढ़िया अंडा लाबलक यऽ कहैत कहैत भूखल उखल रहि गेलहुँ 2 दिन तब ने अहिना नहि लाबि कऽ देतै तऽ भूखल रहब। दुकान पर गेलियै आ सुनत ना। कतऽ दौड़ल जाइ छियै एते राति कऽ? हैं, लोक भानस भनसा बनबै छै, खा पी कऽ लोक घर में रहै छै कि देखियौ। अहाँ रातिो कऽ जे छै से जा रहल छियै? कतऽ जाइ छी? सुनत ना, राति कऽ जाइ छियै से कतऽ जाइ छियै से नहि बुझलखिन? कतऽ? बौआ कहलकै अंडा ले, बुझलखिन? अच्छा, अहाँके लड़का कहलक अंडा लाबै लए? हँ, आ गेलियै मैया के ने, मैया, गेलियै ने तऽ दोकाने बंद छै। बुझियौ बुझलखिन? धिया पुता के मन कतऽ हमर जाइ छै? पुतहु एहिना अंडा लए जे छै से काल्हिए से रूसल रहै। काल्हि केना पोल्हा लोहा के जे छै से एक रत्ती खेलकै जलखैर में, आ काल्हि कहलक ने राति खेलक, आइ भरि दिन एते गो दिन गेलै नहि देखियौ। खेलकै। तब हम पेठिया पर दौड़ल गेलियै हन तऽ ओ लचना के दोकान नहि छै? हँ, तेकर साइड में जे दोकान हँ, छै। तेकर दोकान खुलले छलै। ओकरे में से हम अंडा आनि कऽ पुतहु के जे छै से बना कऽ कहलियै आ बासमती चाउर के भात बना देलियै। अंडा भात खा लेतै हमर पुतहु। तऽ सुनत ना। हँ, बाजू ने। अंडा अनलखिन ने हँ, तऽ हँ। की कहै छै, हमरा एहिमे से कनि दिहथिन, बुझलखिन ने? आँय? की देखियौ, कहलियै? केना बोज आँय किया ना करऽ तऽ लगलखिन? जे कहै छै अरे की? सुनत ना, तऽ बच्चा हमर खा लेतै ने? आँय? कहै छै आ एगो मुँह सनक मुँह सुनत ने ना, आ बच्चो मुँह ने- देन कनमा कदवा के दालि लऽ कऽ कऽ दौ अरे जे चुमनमा। कहै ए छै ये। सुनत ना, चुमन माँ करै छथिन, चुमन जाहि दिन बियाह केले ताहि दिन केने रहथिन। अभी सुनत आ कनि भातो दऽ, बासमती चाउर के केलखिन हँ तऽ कनि भातो दऽ दिहथिन तऽ ओहिमे अहाँ खा सनक लेतै, रहै से पहिले ने। कहत ने, आ कनि हमहूँ खा लेबै। सुनू ने, अहाँ सनक रहै ने तऽ ओकरा जे छै ढिठगर कनिया के बाबा लोकनिया गेलै रहै, भाय नहि गेलै रहै, बाबे गेलै रहै लोकनिया। सुनथुन ने, बाबा नहि रहै, भैंसुर के लोकनिया भसुर गेलै कहै लोकनिया। लोक बुझलखिन? अच्छा ई सुनू, की? ढिठ बड़ ढिठगर से दिदगर से कहै छै कि हमरो देखियौ। अंडा आ तऽ अथी बासमती के चाउर के भात दऽ देबै। कहै छै कि सखे में आगि लऽ कऽ धऽ देबै। देथिन तऽ नीक हेतनि। हम नहि देब बहिन अहाँके हेतथिन रुपया ने, नहि से यऽ। पहिले अहाँ कहत। दिने ने किया गेलियै ये? लोचना के दोकान में तऽ कमी छै अंडा अरे गेल छलियै, अभी वापस जा रुपया रहल छेबे छियै, नहि देखै करे, छथिन, वापस पाइ लै लऽ छै। कऽ गेल छलियै, पकाइ बेर बुझलखिन? करता भीख मांगने बोल छै, भीख मांग। आ हा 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 हा, 4 थारी भात खेबै आइ अंडा के संग। गई में माय कहलकै कल पर से आबै छै, की जाने कतऽ ई बुढ़िया चलि जाइ छै, नहि चलि जाइ छै, कुछ समझमे नहि आबै छै, पता नहि उड़ल घुरै छै। जल्दी जल्दी बनैतियै, हमरा लागैए बहाना करि कऽ भागल यऽ ओ। बहाना एकर एतने रहै छै। भिड़ा देलकै चूल्हा लग, बैठा देलकै, अपना भागि गेलै। देखियौ, हैया कनिया बनाबै कोनो बात छै। कै में आ गेलै काकी? हँ। बाप रे बाप, कतऽ एना जाइ छियै? देखियौ, कतऽ जेबै कनिया, हम तऽ अहीं लगमे एलियै हन। उ ललमुनिया दीदी नहि छथिन अहींके सास? हँ, की भेलै से? अरे जाइ छलखिन अभिये कनिया, दोकान गेल छलियै, बुझलियै? हँ। अंडा लाबै लए, दोकाने बंद भऽ गेलै तऽ उएह भेंट भेलखिन हँ तऽ की कहलखिन हँ जे हमरे घरमे बनै छै, जाउ कनि कनिया से लऽ लेबै, बुझलियै? गै मे, ताहि गै दुआरे मे। एलियै हन अहाँ लगमे। ई बात धोछिया बनबैते छियै हमर अभी। बुढ़िया एक तऽ कई दिन पर अंडा लाबि कऽ देलक या आ अहूँके बेन पसारि देलक जे हमरा घरमे अंडा बनै छै। देखियौ तऽ कनिया, ये बैन पसारि देलखिन तऽ कथी भऽ गेलै? अहाँ हमरासँ नहि लेबै, हम अहाँसँ नहि लेबै, एकटा नहि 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 रहलासँ जरूरी एनाहिते ने नहि होइ यऽ। छै, एगो से बात कहू कहू, ने। अहाँके घरमे कए दिन अंडा मछली बनैया तऽ अहाँ लऽ जाइ छी हम मांगै लए? मांगे की हमर लए नहि बुढ़िया जाइ छी। जाइया? सुनू ने, मांगे लए आ मांगे लए जाइ छलखिन, अहाँके बियाह नहि भेल छलै तऽ हम दै नहि छलियै? हम तऽ थारीमे परसि कऽ सब कुछ दऽ जाइ छलियै नहि, कनिया। जब देलियै अहूँके तब। दऽ गेल छी, झूठ नहि बाजू। देखियौ, जब बुझलियै? देलियै तब देलियै। आँय? एक तऽ हम अंडा से जी से पानि गिरैया, कई दिन से नहि खैलू या हम, आ अहाँ बीचमे चलि एलियै। अहाँके की लागैया, हम अरे अंडा तऽ दे देब? सुनू तऽ, अहाँके हिस्सा हम थोड़ी लऽ लेबै, से पहिले कहू ने कि अहाँ तऽ हमरा बुढ़िया एहिमे से कहलक एकटा यऽ। दऽ देबै आ बासमती चाउर के भातो कहाँ दिन बनेली हन, गै देखियौ माय। तऽ हे उहो लऽ कऽ दऽ देबै। अच्छा ठीक बुझलियै छै, ई ने? धोछिया बुढ़िया कहलक ने तऽ बैठू, अहाँके हम देब, बनै लए देबै दियौ। ने? हँ, बनै हँ, लए तऽ दियौ। कनिया हम बैसै नहि छी, तऽ हमरा देबै उलाना तऽ, ताना बुझलियै मारैत ने? रहबै, हमरा घरसँ लाबै छियै आ कनिया? हमरा घरसँ आँय अपना नहि कोन दै जे छियै। छै से ओतऽ लीला रसलीला भऽ रहल छै? माय ये, देखियौ, एकरा घरमे बनै छै तऽ अहाँ जाइ छियै एकरा घरमे खाय लए, हमरा कहै रहै कि तोरो देलियौ परसि कऽ बज्जर खाय लए। खसै आँय, कोन मौगी सबके घरमे की बनै छै नहि बनै छै, हम जाइ छियै आ हमरा घरमे जे कुछो बनै छै बिलाइ नहाइत लगै छै सुंघ। तऽ सुंघ। अहाँ तऽ बज्जर कहल- नहि खसाबथुन। आइ चुप हो काकी, बैठू बैठू आँय? बैठू। जे बनै छै बज्जर तऽ नहि दै छी बनू। खसाबथुन। अहें ने जाकऽ कहलियै हम कथी जे कहलियै? हमरा घरमे अंडा बनै छै, अहाँके अंडा नहि मिलल तऽ हमर हमरा कनसँ लए लेब, कनिया हमर हम बनबै छै। कहलियै? नहि कहलियै एकरा, नहि, हमरा नहि, काकी आबि कऽ अहाँके कहलकै। हम कहलियै? कहने नहि छलखिन तखन नहि एलियै ने। देखियौ माय गे माय से पहिले गे दाय गे दाय गे, आँय? कते गो लुत्ती लगेने है भेंट जे जे छै से। भेलखिन हँ रोड पर तऽ नहि कहलखिन हँ गली मे? बुढ़िया कहीं के हमरा पता छै, अहाँ हमरा नून तेल लगबैत रहै छियै ने, एते झूठ बाजै छियै हमरा से। जा आइ आगि लगा देबियो कनिया, अंडा बात मे मानू। बजर खसा बात देब। मानू, अहाँ बात बुझलियै? नहि किया मानै नहि छी? हम नहि कनिया, कहलियै। कहने छलै तखन हम किया नहि गेलियै? अहीं पहिले इएह कहू। कहलकै कि से कनिया ये, हमरा जे छै से बस केनी बासमती चाउर के भात आ दूटा अंडा हमरा दऽ देबै हमरा कहै छलै। कनियो के तऽ हम कहलियै जे से पुछियो होइया। देख देख बुझलियै? देखियौ ई अहाँ- कते नीक अंडा है आ देखै छै तैर के राख। आब हमरा नजर लगल कै बुढ़िया, आब तू खइया। आइये लाज शरम होइया हमरा एखन? कने लाज हैत, अहाँ कने लाज किया होइया, नहि बुझलियै अहाँके? ने? अहाँ निर्लज पतित छी, लाज कैला किया नहि होइया जे खरीद कऽ खैबै? ऐ, हमरा लाज अहाँ हेतै? किया झूठ बजलियै? हमर सास के किया झूठ बजलियै? झूठ नहि बाजली हन उ, अहाँके सास झूठ बाजली, अहाँ डरे जे झगड़ा करत ताहि दुआरे। माय गे my, बुझलियै? आइये। देखियौ, हम 2 दिन नहि खेलियै तऽ हमरा अंडा लाबि कऽ देलकै या आ अखनी कहलक जा, ये कि जा। हम कहबे ने जा, करियै, जा, जा, हम तऽ जेबे करब, अहाँ घरमे नहि एली हन हम बैठै लए। खबरदार। हाथ नहि जाइ छी सब दिन हो गेलै, हमरा घरमे जाइ छी मंगै लए, तखन एली हन मंगै लए, आ केहन तखन मौगी छै, भीख मांगे, मैया गे मैया। देखियौ, शांत रहू आ झगड़ा नहि करू। तऽ एकटा शांत तऽ दिन सुनू का ने, अंडा शांत मांगलू या सुनू पहिले। आ आबि कऽ तमाशा अरे करै सास छियै। अहाँके कहलक आ तखन एली हन मंगै लए, जय, अखन जय, गाना झाँपू माले दे, जे झाँपू दे, सब जा दे झापू बुढ़िया कहीं के बुढ़ौरी अपने हमरा बेटा ई करै छै। उएह जे कहलक कहलक हन, पसारे सुनू लए। ने, आँय? उएह कहलक आ तैं हम एली हन, पुछियौ बुढ़िया सँ, हम जाइ छी। कतऽ देखो तऽ केहन ढिठका रही मौगी छै। अहाँ गलत करै छियै। हमरा घर में अंडा बनै छै, हमरा घर में अंडा रुकू बनै कनिया, छै रुकू। एकदम से एगो पिटल चीज छै। हम करब। तऽ नहि खायब, बाप रे, बज्जर खसा देब हम अंडा पर। जे बात आँय? करबै, ई रुकू। कलावती के नजर लागै छै, हमर पेट फुला देत काल्हि के, पेट हैया, झर्री हैया। पकड़ि लेत। पेट नहि फुलबै छै। जेकरा कोई मौगी आबि जाए ने तऽ हाँ। छल्ली धिपा कऽ आ अंडा में कऽ दागि दियौ ना। एहिसँ कथी हेतै? ऐसा नजर गुजर सब हटि जेतै। फेर छलनी धिपा कऽ फोरन में कऽ दागि दियौ। देखियौ, आब छनछना गेलै, आब जते ओकर नजर गुजर रहै सबटा कुछो हैत हमरा अंडा खायके बाद तऽ देख लेब, हम एहि घरमे नहि रहब। देख, हमरा नहि पता, कुछो हल दियौ हमरा। एते दिन के बाद अंडा लाबलकै, ओ अंडा पर अहाँ बजर खसा देलियै। कते खुशी खुशी रहियै जे बासमती चाउर के भात अंडा हमरा कते हमर सास मानैया, से देखियौ कोन नतीजा करि देलियै अहाँ। हो दैबा।